माल देखियो ताकै छै तुकुर तुकुर आ खाइयो आर ले नहि देलकै आ कनि खिया देलकै आ भागि गेलै ई मुनसा ई परचट्टा कतऽ समझ से बाहर छै हमरा। आबै लए दही ने मुनसा के भोरे उठै छै आ भागै छै। समझ से बाहर छै हमर तऽ कपारे जड़ल रहै एहन मुनसा से हमरा शादी कए देलक हमर बाप। नाना के छोड़ देलियै स्टेशन पर? हां। अच्छा चल गेलौ। नाना के छोड़ देलकै। अहाँ जे 10 बजे छै गाय जे नहि दुहल गेलै से कोनो अथी नहि अहाँके टेंशन। और तोरी अखनी धरि गायो नहि दुहलियै कि हमरा दुहल आबै छै? केकरा दुहल आबै छै अपना? भैया छै ने दरवाजा पर। भैयो चलि गेल रामबाग। भैया घर पर नहि रहै। घर पर नहीं रहे भैया? नहीं। तो गया वही ना ये? तो वही ना नहीं छे। बाप रे गया तो आवाज लगे। चलो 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 आवाज लगबे। चलो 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 बाल्टी और कने छे लिया लिया लिया। चल रे बउआ चल चल गया ले चल। लाठी लाठी ले लाठी ले छान ले गया के छान पहले। भैया कने गेले भैया? पता न कत गेल नहीं गेल। भैया हो हो तेरी चल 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 जल्दी धू। अब वहां गया के पकड़ा हो। चलो छान ले गेल ही रे। छान दी रे छान दही ने रे। क्या तो अपन बिना छानो के न दुहे दै छै यौ। आइ बिना छाने के देखिए वही ना। देखियौ ना। ए पकड़ते रे एकरा पकड़ते। देखिए दू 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 पकड़ने रहू अहाँ पकड़ने रहियौ। गाइयो तऽ जे छै ने ई की कहब अहाँ तऽ गोबरो तोगर नहि उठबै छियै सब ओहिना छोड़ि दै छियै। अखने केलकै हँ। अस्थिर अस्थिर। हँ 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 डरो होइ छै रे। भैया कतऽ गेलै रे? जजमान छियौ। ओ जजमान पंडीजी थिकौ पंडीजी। रे देखी देखी दुपहरिया भए गेलै अखनी धरि गाय नहि दुहलकै कोइ। भेल नहि गाय पंडीजी का बहुत सुंदर ये जजमान यौ। गाय बाहु के दलहा छियै तऽ यादव जी। हँ कते पंडीजी पहिले आसन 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 ग्रहण करू। बाप रे बहुत दिन के बाद एलियै। पंडीजी के कुर्सी कुर्सी कुर्सी। हाँ बैसथिन बैसथिन पंडीजी। अरे बाप रे बाप कुर्सी पर देबै? कुर्सी पर दियौ ना। लिअ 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 पंडीजी बैसू। Welcome सब कहूँ सुधरब हम बुझलियै। रुकती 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 बैठती यौ। बड निमन गाय ये। देखियौ गाय के दूध छियै अपने दूहलियै तऽ गाय दूध तऽ सुंदरे ने होइ छै। गाय के कते दिन भेलै बढ़िया लगलै। बढ़िया लागि। हां शुद्ध भेलै बहुत भाग बढ़िया ये। भाग बढ़िया नहीं छै बहुत भाग बढ़िया ये। अहो भाग जे अहाँ के जाय पंडीजी गाय के दूध जे छै बढ़िया शुद्ध भऽ। एहिमे भाग के कोन बात? भाग के इएह बात ये। हां जे बुझियौ अहाँ के दरवाजा पर आइ 56 करोड़ देवता विराजमान रहे। 56 करोड़ देवता? बाप रे बाप नहीं बुझलियै नहीं बाद में बतायब। ए ओ पंडीजी सुनियो सुनियो अपने जे एते बात कहै छियै हमरा पास आइ टाइम नहि छै बुझलियै। बड़ धरफड़ी धरफड़ी आइ पंडीजी आयल देवता अहाँके दरवाजा पर आयल ओकर सम्मान करबै कि अहाँ जरूरी काम बतबै छी। जरूरी काम एहन छै की बतायब। दूध आइ शुद्ध भए गेल तऽ आइ जे छै से आइ कुछ पंडीजी के वएह काम छै। दूध जे शुद्ध भऽ गेलैए शुद्ध करल जेतै ओतऽ गंगा जी में धार दै लए जेबै पंडीजी। यानी की कोनो कोबला और ये दूध के? ओ तोरी कोबला आइ के छै से नहि बुझलियै पंडीजी। हमर जे गाय बाबूजी देने रहे ने एतनी टा के बाछी आ होइत है जब 5 साल पोसलियै पाले नहि खाइ कहियो। अच्छा पाल जब नहि खाय लगलै तऽ कोबला करलियै गंगा मैया के कि हे गंगा माय हमर गाय जब पाल खा लेतै जब बिये तऽ दूध के धार दै लेबो हम गंगा के। अच्छा से अहाँ कोबला? वएह कोबला छियै। उपास रहे हम से रहैत रहे खातिर। एतऽ 56 करोड़ देवता आ गंगा जमुना सरस्वती तकर मायने न असकरे गंगा जी के मायने। कोने छै गंगा जमुना सरस्वती? पंडीजी के मुँह में गंगा जमुना सरस्वती छै। पंडीजी के मुँह में अहाँके कोई नहीं बात बतेलक रहे? हो हमरा किया नहि गेलियै यौ पंडीजी। चौपाट सोलकन जाइत कहूँ ई बात सब बुझलक अहाँ। हाँ कोई ज्ञानी हुए अच्छा ओकरा से अहाँ पूछबै ई बात बता देत अहाँके। से तऽ हमरा 56 करोड़ के देवता के वास पंडीजी के मुखे में छै। यौ पंडीजी हमही ने मूर्ख छियै। हमरा गाम में बड़का बड़का पढ़ला लिखला छै एते एते मोटक ग्रंथ रखै छै। ठीके कहैया। तऽ अपने एतऽ बैसियौ आ हमे 2 मिनट के टाइम दियौ हम बुझि कऽ आबै छी गाम पर से। गाम पर बुझे जेबै ताबे हम बैठल की हेतै हम बुझि लै छियै ताबे दूध हेतै रहतै आ छै तऽ की हेतै दूध। अच्छा हम बुझि कऽ आबै छी अपने एते रहियौ। जाउ जाउ बुझ समय लंबा भेल छियै यौ यौ गवारी सब अपने जानै छियै पंडीजी एलै हमरा दरवाजा पर ओ कहै छै पंडीजी के मुख में 56 करोड़ देवी देवता के वास होइए। सहिए बात छै? हां ई ग्रंथ में तऽ लिखल छै। अहाँ जानै छियै ने ग्रंथ? हां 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 ग्रंथ में लिखल छै। तब पंडीजी जे कहि रहल छै सही बात सही बात ठीक छै इएह बुझने रहै हमरा। तब तऽ हम जाइ छी पंडीजी लग टाइम नहि यऽ। पंडीजी की कहलहुँ? अपने जे कहलियै ई तऽ सहिए में सही बात छै यौ। जल्दी करू जेहने जेहने पंडीजी के मुंह में देने अच्छा आ तेहने गंगा में धार देने बुझी तखन बात अपने के मुंह में धार दऽ देबै बुझिए जे एकदम गंगा स्नान कऽ लेलियै सब देवता के चीज। ठीक छै पंडीजी अपने थोड़ा साइड भाग बैठती थोड़ा विध कऽ लै छियै। और कोनो विध छै? हां हां कनि कनि जतेक विध छै ओहिमे जतेक से सब पूरा कऽ ली। अच्छा ठीक छै काजू किशमिश मनाका जे देबी दे छै दे ठीक छै अपने अपने यौ सुनलियै बढ़िया बात कहलक यौ। आई तऽ ई मौका तऽ कहियो ने मिलै छलै लेकिन आइ मिल गेलै। सुनियौ ने कहलकै एक पंथ आ दू काज दू काज आ एके गो काम से गंगा कात थोड़े जतियै दू काम से। बाबू के जे बरखी भेलै 2 साल भऽ गेलै। हाँ ओकर फुला घरे में रखल छै ओ तऽ रखले छै। आइ लए कऽ जतियै रे अहाँ आइ लए कऽ ओहो जतियै गंगा कात आ गंगा जी स्वयं चलि आयल छै। एहिसँ खुशी खर्चो बचि गेलै 200-400-500 रुपया खर्चो भए जेतै रहए सेहो बचि जेतै। एना करू ने चट सिना कोठी कन्हा पर जे छौ ने फुची ओहिमे बाबू के फुला रखने छी हड्डी दौड़ के ननिया दौड़ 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 के ननिया ओकरा अहाँ सिला लोढ़ी लाबू आ पीस दै छियै हमर हम दए देबै ओकरे पिया जाउ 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 सिला लोढ़ी दौड़ के लए कऽ आउ आ पीस दै छियै। पानि ने बा पानि पानि ला पानि भेल ये भेल। हाँ हाँ भए गेलै। ओ की करै छै हाय एते देर पंड करू ने जल्दी करू ने चलू ने भए गेलै भए गेलै भए गेलै ओते आ जेतै पंडीजी यौ धड़फड़ जाइत होइ छै ई ब्राह्मण। चलू चलू वहाँ में धऽ दियौ वहाँ में धऽ दियौ एम दए देबै। हाँ हाँ मिलान दियौ एहिमे के पीस देलियै बस एहिमे मिलान दियौ भए गेलै। दियौ बाल्टी में दियौ सब दूध में मिला ने दियौ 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 एहिमे दियौ ने एहिमे दियौ ने यौ। ओ ओ लए कऽ फुची के राखि दियौ ओने फुची बुआ रखिया। आओ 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 जल्दी आओ पंडीजी आओ आओ आसन लगाओ ओतऽ बीच दरवाजा पर साइड में कोई देखते कोई नहीं। यादव जी कतेक परेशानी में बचि गेलियै आरो अपने जब दरवाजा पर आबि गेलियै 56 करोड़ देवी देवता जब दरवाजा पर आबि समय लिखते है भाड़ा किराया से लिखते सब कुछ सब कुछ अपने बचा देलियै। बताउ विध कोन छलै अहाँके से नहि बता हैया लिअ ने दूध पहिले ग्रहण कऽ ने लिअ तब विधक बात बता देब। लिअ दूध धार देबै लिअ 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 सुनू ने बतेबै तब ने जे कोन विध के बता देब यौ पहिले बताउ ने तब ने जरूरी छै तोरी बताइए देब पहिले बताबू ने बता दियौ। सुनियौ सुनियौ आ सुनू ने धार कोनो एक धार देल जाइ छै ये हम दए दियौ ने ओहिमे नहि दियौ आँय रहऽ ने दियौ एहिमे से धार दऽ देबै तब मिला देबै। देखियौ पंडीजी सुनू 2 बूंद देबै धार आ बाकी हमरा बाकी दूध चाहे अहाँके काम नहीं है यार नहि तऽ सब गंगे कात लऽ दूध नहि हमरा दए देब हम लए के चल जायब। ओ अपने लए जात ई दूध सब अपने आ ई दूध अहाँके काम नहि ने यार नहीं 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 हमरा कोनो काम नहि छै से तऽ काम नहि छै यार। अहाँ बताउ जे एहिमे की केलियै विधक बात जानै लए चाहै छियै बता दियौ। सुनियौ पंडीजी आइ जे हम गंगा कात जतियै तऽ एके गो काम से नहि जतियै 2 गो काम और कोनो काम छलै और रहै ने काम और कोन छलै अपने जे पौर साल आयल रहियै 2 साल भए गेलै लगभग। अच्छा आ बाबूजी के जे श्राद्ध करबेने रहियै अच्छा हाँ ओ तऽ हमही करेने अपने ने करबेने रहियै आ ओ जे फुला निकालि कऽ आनने रहियै हम हाँ हाँ ओकरा कहने रहियै ने गंगा जी में भसा ओ भसा नहि ने रखने छियै अखन तऽ घरेमे रहै ने टेमे नहि बचै छलै तऽ जते हे रहै ओहो लए कऽ जतियै गंगा कात बुझलियै साथे जतियै रहै। हाँ हाँ तऽ ओकरा की केलियै ओकरा की करबै अपने कहलियै जब हम खुदे गंगा जी चलि कऽ दरवाजा पर आबि गेलै हे ओहि फुला कऽ पीस देलियै सिला लोढ़ी पर आ ही दूध में धऽ देलियै। आब तऽ एक पंथ दू काम हेतै। लिअ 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 पंडीजी सुनू यौ ओहि गंगा में तऽ लहासो भसबै छै लहासोके जल प्रवाह करै छै भेड़ गुदर कछुआ माछ सब फड़ै छै। ए गंगा में ई त शुद्ध गंगा भेलै। ई शुद्ध गंगा एहिमे त घी दूध मक्खन मिश्री जते इएह में बढ़िया हेतै। यौ इएह गंगा ने सब बढ़िया भेलै। हड्डी गुड्डी वाला ई पंडित जी ओना नहि बुझत। लिया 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 यौ हम एहन जजमान से बगैर जजमान। सुनू रौ बौआ, सुनू ना, पकड़ पकड़ पकड़ू। ई पंडित जी ओना नहि बुझत। यौ पंडित जी आइ अपने असली गुआर के पलाव पर लिए। सुनो सुनो हे जजमान यौ, एना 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 तखन ओना नहि ने हेतै। ठक के चलि जाइ छियै से बुझै छियै। अहाँ गुआरक पलाव में पड़ि गेलियै। सुनू ना, हे अहूँ बड़ अथी छी। उ गंगा नहि छी हमरा। हे अहाँ सब पागल। हे ए पी लिया यौ, पकड़ू पंडित पी लिया। नहीं पी लिया, पकड़ पकड़ पंडित।